बात करै छी। आइ अहाँ सब देखियौ, हमर पीछामे मोबाइल दोकान छै। तऽ किया एलहुँ से बता दी। हम रियलमीके नेक बैंड लेले आयल छी अपन बाजारीमे। तऽ अहाँके किया ऑनलाइन ली ताहि दुआरे आयल छी। अंधाठारी सरोज मोबाइल देख लियौ, इएह छै, इएह रहल छी। आब एक सालके वारंटियो रहै छै। समस्त मैथिलके नमस्कार। हम साजन, अहाँ सब अपन यूट्यूब चैनल और फेसबुक पेज पर स्वागत करै छी। आइ अहाँ सब देखियौ, हमर पीछामे मोबाइल दोकान छै। तऽ किया एलहुँ से बता दी। हम रियलमीके नेक बैंड लेले आयल छी अपने अहाँके अंधाठारीमे। हम ई हमर विचार अइ, अहाँके जे चीज अहाँके ऑफलाइन भेट जाइए अपन बाजारेमे, तऽ अहाँके किया ऑनलाइन ली, ताहि दुआरे आयल छी। अंधाठारी सरोज मोबाइल देख लियौ, अंधरा बाजार। यहाँके रेफरल अस्पताल जे छै अंधराके नवका वाला, ओकर ठीक सामनेमे छै दोकान। देखा दी, हर वेराइटीके मोबाइल भेट जायत। चलू चलू, आब लै छी, तेना सबके देखबै छी। देख लियौ, इएह छै, इएह रहल छी। आब एकर अनबॉक्सिंग अहाँके देखा देब, अनबॉक्सिंग देखा देब अहाँके ओतऽ जाके। तऽ चलू, एकरा खोलै छी, तेना सबके देखबै छी। भाइजी जे अनबॉक्सिंग कऽ रहल छथि, एना अलगसँ हम करबै। एक सालके वारंटियो रहै छै। जे भी किछु हेतै से एते अहाँके भऽ जेतै। बस इएह एकटा एतबे चीज भेटत। एकटा अहाँके ई भेटत लगबै, चार्जरो नहि भेटै छै। आ ई मैनुअल गाइड किछु छै, पढ़बाके पढ़ि लिअ अपन। चलू, आब हिनका पैसा दऽ दै छियनि। आब हिनका पैसा दऽ के पेमेंट कऽ लै, तकर बाद अहाँ सबके आगू देखबै छी। हिनका लग अहाँके हर वेराइटीके मोबाइल भेट जायत आ कम दाम, जे ऑनलाइन रेट रहत ओहोसँ किछु कमे भेट जायत। आ देख लियौ, हर वेराइटीके। अहाँ यदि अहाँके कोनो ऑर्डर अइ तऽ ओहो अहाँके कहि देतथि आ मँगा कऽ दऽ देतथि। फेर अहाँसँ तऽ एक बार जरूर अहाँके आउ मोबाइल तोबाइल लै लए। सब वेराइटीके देखियौ, कवर सब, रियलमीके ब्रांडिंग, मोबाइल नंबर हिनकर। ठीक छै ने? बिल बनि रहल है। नाम की भेल? तऽ अंधरा बाजार पे आबि गेल छी, रेफरेंस पर के ठीक सामने सरोज मोबाइल।